नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चाँदनी अखन हम धनुषाकी नगराई नगरपालिका में उपस्थित भऽ चुकल छी। 1.5 साल पहिने एहिठाम के स्वास्थ्य के कर्मचारी, शिक्षा क्षेत्र के सर सब, प्रिंसिपल सब सब गोटा जे छै से आन्दोलन रहथिन केने, तब हुनका सबके तलब भत्ता पेने रहथिन। ताहि प्रकार जे छै से फेरसँ एहिठाम वएह अवस्था छै आ ओहिना अखन जे छै से देख सकै छी एहिठाम जे सब सबगोटा खाली नगराइनके ओहि बेरमे गेटपर रहै, लेकिन एहि बेरमे ठाउँ मात्र फरक छै। एहिठाम कर्मचारी सब जे छै से एहिठाम एकदम एहिठाम आबिकऽ अनशनमे बैसल छथिन। आब हिनका सबके घर चलेनाइ सबगोटाके जानकारी हेबेटा अइ जे जखन आदमी तलब नहि पबै छै हुनका घरमे कतेक समस्या उत्पन्न भऽ सकैत अछि। खर्चा आदमीके सब दिन रहै छै, लेकिन सैलरी महीना लगलाके बाद अबै छै। हिनका सबके 1-2 महीनाके सैलरी सेहो नहि छै। अगर बात कयल जाय तऽ हिनका सबके दसैँ पेशकी लगाकऽ 6 महीनाके सैलरी हिनका सबके जे छै से रोकल गेल छै। सबगोटा अपन समय दै छथिन इसकुलमे, किएक तऽ बच्चाके शिक्षाके सबसँ बड़का आवश्यकता छै। आओर शिक्षेके नारा जे छै से आइके डेटमे अगर चुनाव लड़ै छै तऽ वार्ड सदस्यसँ लऽ कऽ अध्यक्ष तकके उम्मीदवार सब शिक्षा स्वास्थ्यपर विभिन्न बड़का बड़का बात केलक, बड़का बड़का जे छै पर्चा पम्पलेट सब छपाइ छै। लेकिन नगराइन नगरपालिकामे ई समस्या जे छै से देखै छी कि दिनोदिन बढ़ि रहल अछि, कम नहि भऽ रहल अछि। आखिर अखन इसकुल बन्द भेलाके कारणसँ बच्चा सबमे सेहो समस्या जे छै उत्पन्न भेल छै। हुनका सबके पढ़ाइसँ कतहु ने कतहु जाकऽ वञ्चित छै भेल। ताहि प्रकार एहिठाम हिनका सबके देखै छियनि जे अखन एहि इसकुल मे नहि जाकऽ एहिठाम ई सब अनशनमे बैसल छथिन। हिनका सबके समस्या जे छै से सुनब। एहिठाम ओहो बेर सुनलहुँ हमसब जे मेयर उपमेयरके कारणसँ, झगड़ाके कारणसँ, आपसी विवादके कारणसँ, पार्टीगत विवादके कारणसँ जे छै से हिनका सबके ई समस्या उत्पन्न भेल रहै। अहू बेर वएह अवस्था छै जे कतहु ने कतहु जाकऽ मेयर उपमेयरके बीचमे विद्यार्थी एहिठामके स्थानीय एहिठामके जे छै से स्वास्थ्य कर्मचारी सब, शिक्षक सब जे छै से पिसा रहल छथिन। तऽ हम हिनका सब सङ्गे बातचीत करब, हिनका सबके समस्या अपने सबके जहिनाके तहिना राखऽ जा रहल छी। तहिना हमरा सबके बीचमे एकटा टीचर छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे हिनका सबके की समस्या छनि। की नाम भेलै? जी, हमर नाम भेल मिथुन प्रसाद यादव। किया छै एहिठाम बैस कऽ देखै छी कए दिनसँ अहाँ सब एहिठाम एकटा विरोध जेना जता रहल छी। ओहू समयमे अहाँ सब छलियै जे एहिना आन्दोलन कयने छलियै, तऽ किया भऽ रहल छै एतेक सब गोटा अहाँ सब एहिठाम? जी, हमरा सबके ई नगराइन नगरपालिकामे विजोग आओर विडम्बना छै। ई विगतमे सेहो हमसब जे से 52-53 दिन आन्दोलन केली, तकर बादमे जाकऽ तलब भत्ता पयली। पुनः उएह मुद्दा फोन जे से एहि आर्थिक वर्षमे सेहो दोहरायल छै। एहिठमनके कर्मचारी सबके अहाँके मानसिकता जे है से अहाँके एहिठमनके जनप्रतिनिधि सब बिगाड़ि चुकल अइ आओर रहि गेलै जे से हमसब बाध्य भऽ कऽ अपना कार्य क्षेत्रमे नहि जाकऽ एहिठमन हिनका सबके पालिकाके अगाड़ीमे आबिकऽ बैसऽ पड़ैए। ई अपने आपमे हमरा सबके लागि लज्जास्पद विषय सेहो अइ। ई नगरपालिकेके समस्या, ई अहाँके नगराइने नगरपालिकाके समस्या किया छै एना? ई आब ओ बात तऽ हम एकटा कर्मचारीके हिसाबसँ हुनका सबके आन्तरिक कतऽ की गड़बड़ी छै स्पष्ट हम तऽ नहि कऽ सकै छी, ओ सब अपने करता। हमरा बुझाइए नेपालमे 753 स्थानीय सरकार छै, सबतरि सब पार्टीके जे से अहाँके समीकरण हिसाबसँ जीतल छै जनप्रतिनिधि सब, अहाँके प्रतिनिधित्व कयने छै पालिकामे। मुदा एहन प्रकृतिके एहन प्रकारके विवाद हमरा बुझाइए आओर ठमन पालिकामे नहि हेतै, जाहि प्रकार जे प्रकृतिके मुद्दा बारम्बार सुनऽके बुझऽके ई नगराइन नगरपालिकामे देख रहल अइ। आओर ओहिके मारमे एहिठमनके स्थानीय एहिठमनके कर्मचारी बारम्बार पीड़ित भऽ रहल अइ। आ ई एक जनप्रतिनिधि सब अपना आपके बाघ जकाँ शेर जकाँ घरमे सुतल अइ। ई कर्मचारीके की, बच्चाके की, अर्थात जाहिसँ एहिठमनके सेवाग्राही सबके की पीर मार्का अइ, तऽ कोनो मतलब नहि छै। साफ निरीह आओर निर्जीव जकाँ बुझा रहल अइ। अहाँ सब बैसल छी, किनको ध्यानाकर्षण भेलनि कि नहि भेलनि? आब हमरा अखन तक लए तऽ बुझि नहि पड़ैए जे ध्यान आकर्षण भेल छै हिनका सबके। ई बात सुनाइमे बुझाइमे आयल छै, हिनका सुनिके बुझाइ छै ओनाहिते अबै छै जाइ छै। हमरा अगर प्रभाव पड़ल रहितै तऽ एहिठमन आबिकऽ किछु प्रतिबद्धता या किछु अपन जे हइ से पालिकाके जे एकटा काज होइ छै से अगाड़ी बढ़ौने रहितै, मुदा से किछु देखऽके नहि मिल रहल अइ। ताहि दुआरे हमरा बुझाइए ओ जेहनेके तेहने जीर्वे अवस्थामे अइ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसभ एहिठाम दोसर कर्मचारी, दोसर जे छै से सर सबसँ राय लेबाके प्रयास करै छी। की समस्या छै? अहाँके नाम की छै? हमर नाम रामेश्वर मण्डल। अहाँ सबके की समस्या छै? एहिठाम समस्या है जे अहाँके महीनो दिन बीत गेलै, अभी तक टीचर सबके लगाय शिक्षा, स्वास्थ्य, वाडा आओर नगरपालिका जे भी कर्मचारी छै सब गोटा पीड़ित छै। आओर अहाँ देख रहल छी सब गोटा बैठलो उपरान्तो एखन तक किछु प्रतिक्रिया नहि आयल छै। अहाँ की मे कार्यरत छी, कोन स्कूलमे? हम कार्यरत छी श्री राष्ट्रीय आधारभूत विद्यालय लगमा पछवारी टोल आओर अभीके संघर्ष समितिके सदस्य। कतेक समस्या भऽ रहल छै अहाँ सबके? एकटा घर परिवार अखन चलै छलै ओहि तलबसँ, तलब नहि पेलाके कारणसँ की की समस्या सब उत्पन्न भेल छै अहाँ सबके? समस्या अइ सबसँ पहिले जे दैनिकी हमरा अहाँ सबके चलाबैमे बहुत दिक्कत भऽ रहल अइ। सबसँ बड़का बात हम अहाँके बुझऽ पड़तै जे एतेक बड़का अहाँके पर्व भऽ गेलै, ओहू पर्वमे टीचर सब कते कते अहाँके व्यथा अपन बुझियौ। एहन अवस्था हम अहाँ कहि दियौ जे ओकरा दिनचर्या एखन नहि चलि रहल अइ। ओकर बच्चा पढ़ै छै, स्वास्थ्यके समस्या छै, शिक्षामे ओतबे हम अहाँ देख रहल छियै, ओकर घर परिवारके चलाबऽके छै, सब चीज जेना लागि रहल छै हम अहाँ सब लोन लऽ कऽ काज कऽ रहल छी, तेहन अवस्था भऽ गेल छै मैडम। की करबै? कते दिन तक अहाँ सब एहिना अनशन दऽ कऽ बैसबै, विरोध जतेबै कतेक दिन? खास कऽ ई तऽ अनिश्चितकालीन बन्द हइ, हमरा अहाँके बुझि दिअ पड़लै। आ सब गोटाके इहो चीज बुझऽ पड़ै जे अभी तक हमरा सबके आधिकारिक रूपसँ कोनो प्रकारके पहल नहि भेल छै, आओर जब तक पहल नहि हेतै आओर जब तक नगर सभा नहि हेतै ई आन्दोलन अपनेके अनिश्चितकालीन रहतै। चल, बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै? निशा मिश्र। कोन स्कूलमे कार्यरत छी? हम तऽ राजेश्वर निधि माध्यमिक विद्यालय नगराइनमे कार्यरत छी। अहाँ सब बहुत साल आन्दोलित छलै जी, 1.5 साल, 1.5 साल पहिने, आ फेरसँ देखै छी जे अखन अहाँ सब एहिठाम इसकुल सब बन्द कऽ कऽ एहिठाम अहाँ सब आन्दोलनमे छी। की समस्या छै? केहन केहन समस्या अखन भऽ रहल छै इसकुल बन्द केलाके कारणसँ? अहूँ सबके सैलरी नहि पेलाके कारणसँ कतेक समस्या उत्पन्न भेल छै? जी, 1.5 साल पहिलो हमरा सबके इहे समस्या छलै। जे समस्यासँ हमसब 1.5 साल पहिले आन्दोलनमे बैसल छलियै, अखन एक्जैक्टली उहे समस्या छै। 1.5 साल पहिलो हमसब तलबे भत्ताके लेल बैसल छलियै आओर अखनो तलबे भत्ताके लेल हमसब एतऽ बैसल छी। एकटा राष्ट्र सेवक कर्मचारीके रूपमे हमरा सबके अपन तलब भेटैत रहतै तऽ आन्दोलनमे हमसब जाइके तऽ कोनो बाते नहि छै, लेकिन एतऽ हमरा सबके तलबे भत्ता नहि भेटलाके कारणसँ हमसब ओहू समयमे आन्दोलनमे पहिला बेर बैसल छली, आओर ई दोसर बेर छै जे हमसब आन्दोलनमे बैसल छी। हमसब 5-5 महीनासँ सैलरी नहि पेने छी, तऽ ताहिके कारणसँ केहन समस्या छै ई एकटा टू बी पॉइंट कहल जाय तऽ घरे परिवार धानऽमे समस्या भऽ जेतै ने। जखन अहाँ कमेबै नहि, जखन अहाँ तलब नहि पेबै, जखन अहाँ सैलरी नहि उठेबै, तऽ अहाँ घर परिवार केना कऽ धानबै? कमेबे करै छै आदमी, पैसा कैला कमाइ छै? घर परिवार चलाबऽके लेल कमाइ छै, अपन आवश्यकता पूराके लेल कमाइ छै आदमी। लेकिन जखन अहाँ 5-5 महीनासँ काम करबै, जे दिनमे एकटा रोजमे मजदूर खटै छै, एकटा मिस्त्री काम करै छै, तऽ ओहो साँझमे पैसा लऽ कऽ जाइ छै। हमसब 1 महीना वेट करै छियै, दोसर कर्मचारी बाँकी जे निजामती कर्मचारी सब छै 1 महीना वेट करै छै, 27 दिन 28 दिनमे हुनकर सबके सैलरी अबै छै, आओर हमसब 4 महीना वेट करै छियै। 4 महीना वेट करलाके बाद हमसब इन्तजार करैत रहै छियै कि 4 महीनामे हमर सबके तलब तऽ आबऽके चाही। ई 5 महीना भऽ गेलै। दसैँके जे हमरा सबके बोनस भेटै छै से लगाकऽ तऽ 6 महीना भऽ गेलै, 7म महीना लगभग जोड़बै तऽ अगहनके बाद पूसमे आबि जेतै, हमसब तलब नहि पेलियै। निशाजी, जेनाकि एहिठाम सुनऽमे आबि रहल अइ कि जे मेयर उपमेयरके लड़ाइमे जे बहुमत कोनो मतलब नहि छै मेयरके, ओहि अनुसार सब बात आबि रहल छै। ई मेयर उपमेयरके कतहु ने कतहु जाकऽ एहिमे संलग्न छै कि हुनका दुनूके कारण छै? दोषी के छै, के लागि रहल यऽ अहाँ सबके? किएक तऽ जाहि ठामके अगर स्थानीय सरकार अगर स्टेप ले तऽ ओहिठाम ई विवाद सब नहि भऽ सकै। देखियौ मैम, एहि टॉपिकमे तऽ सबसँ पहिले हम बाजहे नहि चाहै छलियै एहि बेर कि दोषी के छै नहि छै, ई सबके थाह भेल बात छै। ई राजनीतिक मुद्दामे हमसब पिसा रहल छी। एहिठाम हुनका सबमे के बहुमतमे छै के अल्पमतमे छै सेहो सबके थाह छै, आ एहि बारेमे हमरा सबके बाजऽके कोनो औचित्यता सेहो नहि छै कि किनका कारणसँ हमरा सबके भऽ रहल छै। हमरा अहाँ सब एहिठाम, अहाँ एहिठामके कर्मचारी छी आ अथवा एहिठामके अहाँ स्थानीयके हिसाबसँ बाजि सकै छी, कियाकि तऽ सबके राइट बनै छै, सब गोटा मत दऽ कऽ विजय बनेने। एतऽ तऽ सब गोटाके थाह छै ने कि एहिठाम जे मेयर छथिन से अल्पमतमे छथिन, नहि हुनकर सबके जे छै एतऽ संख्यात्मक रूपमा रूपमे ई एमालेमे जे सब छथिन हुनकर सबके बहुमत छै। आब ओतऽ हुनका सबके बीचमे कोन मुद्दा नहि मिलै छै से तऽ हमसब नहि बुझबै। एतऽ अबै छथिन तऽ ओसब तऽ सब दिन कहै छै लाबऽ ने हौ हमहूँ तैयार छी, आ लाबऽ हौ हमहूँ तैयार छी, सिग्नेचर कऽ दै छियै कहिया तऽ कथू नहि करू ने, अहाँ सब अपन 5 साल तक बैसल रहू घरमे। जहिया 5 सालके बाद फेरो चुनाव हेतै तऽ हारब जीतब अहाँ सब पर, स्थानीय जे सोचत ताहि हिसाबसँ करब। अहाँ सब कथू नहि करू, दुनू गोटा सिग्नेचर कऽ दियौ, तलब खाली खुआ दियौ ने, आ देखियौ ने हमसब कुदि कऽ इसकुलमे पहुँच जाइ छी कि नहि पहुँच जाइ छी। मांग छै अहाँ सबके, मांग की छै? हमर सबके मांग छै, हमर सबके तलबके जे बाटो खोलाबऽ पड़लै, केना कऽ हमसब तलब पेबै से ओ सशर्तसँ होइ छै, कथीसँ होइ छै, केना होइ छै, हमरा सबके नहि थाह छै ओते नीकसँ। तऽ हमरा सबके तलब केना पेबै से खाली कऽ दौ, आ हमसब कैला आन्दोलनमे बैसल रहबै? कोनो हमरा सबके रहरसँ थोड़े एतऽ बैसल छै, हमसब तऽ कुदि कऽ इसकुलमे पहुँच जेबै तलब दऽ देतै तऽ। तलब देनाइ तऽ बड़ी दूरके बात छै, ओसब तऽ पौरको साल तलबके तेसरा साल जे भेल रहै एतऽ आन्दोलन, तऽ 1 महीनाके कमिटमेंट कऽ कऽ 1.5-2 महीना बाद तलब देने रहथिन, तैयो हमसब तऽ ओकर बाद इसकुलेमे रहियै ने। एतऽ तऽ कमिटमेंटो नहि छै कि देब कि नहि देब, मतलब ओसब बुझै छथिन कि एहि भरोसे हमहूँ सब अपन आगाँ स्ट्रेटजी बना रहल छी, कहूँ धीरे धीरे हमरो सबके दिन कटैए से बुझै छथिन ओसब। तऽ ताहि दुआरे हमरा सबके एतऽ बैसेने छथिन कि भाइ ई सब बैसल छै, ई सब जाबे बैसल छै ताबे इसकुलमे नहि जेतै हल्ला। एहि बेरमे अहाँ सबके तलब दऽ देतै तऽ फेर अहाँ सब जे छै से अपना अपना समयपर जाकऽ इसकुलमे जेबै, फेर ड्यूटी करबै आ इसकुलो खुलि जेतै। लेकिन आखिर सब साल अहाँ सबके तलब लेबऽला इहे प्रकारसँ अहाँ सबके अनशनमे बैसऽ पड़तै, एकर तऽ ठोस विकल्प होबऽ पड़लै ने। ओहि बेर ओसब रहथिन ठोस विकल्प निकालने रहथिन। ओहि बेर ओसब की कहने रहथिन, आज पश्चात अब तलब भत्ताको लागि कर्मचारीले आन्दोलन गर्नु पर्दैन, त्यसमा दुवैजनाको सिग्नेचर छ, दुइटैजनाले सिग्नेचर गर्नुभएको छ। सिग्नेचर केलखिन, मेयर सेहो केलखिन आबि कऽ, शायद नहि बुझलखिन अर्थ कि की भेलै, कि शब्दके अर्थ नहि लगलै, की भेलै नहि मालूम, कुदि कऽ ओहो सिग्नेचर केलखिन ओहो सिग्नेचर केलखिन, सिग्नेचर तऽ कऽ देलखिन, लेकिन फेरसँ हुनका सबके ओहि बातके मर्म नहि बुझऽ सकलखिन, तब ने आइ बैसल छै सबगोटा। तऽ तहिना हमरा बीचमे नगराई नगरपालिकाक प्रमुख विनय कुमार यादव जी छथिन, हुनकासँ बातचीत करै छी। जी अपनेके स्वागत छै। धन्यवाद चांदनी जी। ई मेयर साहब ओहू समयमे जे छै से 1.5 साल पहिने देखलहुँ जे अहिना आन्दोलन भेल छलै अहाँ सबके, तकर बाद जाकऽ फेरो समन्वय भऽ कऽ पठन पाठन अहाँके शिक्षा क्षेत्रके शुरू भेलै। लेकिन अखन फेर देख रहल छी वएह अवस्था देखै छी, अखनो अहाँके स्वास्थ्यके कर्मचारी सब अखन अहाँके मतलब भत्ता तलब नहि अहाँके पेने छै। फेर देख रहल छी शिक्षक शिक्षिका सब सब आन्दोलनमे छथि। कते दिन तक लए ई अवस्था रहतै? चांदनी जी, अवश्य जे कर्मचारी छै ओ तलबके लेल नौकरी करै छै, अपन श्रम तलबके लेल बेचने छै, तऽ हुनका सबके ई 4-5 महीनासँ तलब नहि भेटतै तऽ हुनका सबके बाल बच्चा छै की खेतै? तऽ हुनका सबके तऽ आन्दोलन करैके अधिकार छै, आ ओहिमे हम हुनकर अधिकार हनन नहि कऽ सकै छी। हुनका सबके जे अपन तलब पाबऽके लेल जे कारणसँ आन्दोलन करैत होत ओकरा हमसब हम समर्थन कऽ रहल छी, कैला तऽ हुनका हम तलब नहि खोलियै। एहिमे रहि गेलै अपनेके 2079 सालमे जे हमसब जीत कऽ एलियै तऽ जे कानून नेपाल सरकार बनेने हइ कुछ कानून, आओर कुछ कानून नगरपालिका सब अपन अपन पालिका अपनो नगरपालिका बनबै छै, ओहि कानून तहत हमसब जीत कऽ आयल छी, ओहि कानूनके मानि कऽ हमसब एखन तक चलि रहल छी। ताहिमे 79 सालमे अहाँके ओसब बेसी बाधा विघ्न केलकै तऽ 9 महीना कि 8 महीना लगभग अहाँके नगरपालिका बन्द रहलै। ओहि बन्दमे अपनेके फेर हुनका सबके एगो सहमति भेलै जे ठीक छै, जे कानून बनि गेल छै नगरपालिकाके ओहि कानून अनुसार हमसब चली, लेकिन एकटा समझौता करी आ ओहि समझौता अनुसार चली। तऽ अहाँके ओहि समझौता अनुसार 2 वर्ष चललैए। जे समझौता अपनेके हम कहब तऽ उपलब्ध करा देब, अहाँके सबके सही छै। ओहि समझौतामे बजाबते लिखल छै अहाँके वार्ड स्तरीय योजना, वार्ड स्तर वार्ड साथी सब कहते नगर स्तर या नगर प्रमुख ले तोकेको कार्यपालिका सदस्य वा कर्मचारीबाट गराउने स्पष्ट छै। आ ओहि समझौता अनुसार अहाँके हमसब चललियै। ताहिमे अहाँके ओसब फेर अहाँ 2 साल चललाके बाद अहाँके फेर अहाँके ओसब जे पहिले कहै जे नहि कानून संशोधन नगर प्रमुख ले तोकेको कार्यपालिका सदस्य हटाकऽ नगर प्रमुख आ उप प्रमुख लिखऽके, से अहाँके फेर अहाँके ओसब ओहीके दोहरा रहल छै आओर जनताके दुःख दऽ रहल छै। हमर कथन अइ 2 वर्ष जे हमसब समझौता कऽ के चलेली, ओहि समझौतासँ चलऽमे की दिक्कत तऽ केला चलेली? तऽ अगर ओ बात रहै तहिए अहाँके बिना संशोधन नहि भेल ताले नहि अहाँके कहिती। दोसर बात जे अपनेके जे 2074 सालके 74 74 ओसब कहै छै, 74 तऽ संशोधन भऽ कऽ अहाँके 76 लागू भऽ गेल छै। तऽ संशोधन जे मानि लिअ तऽ ओ 74 तऽ खतम भऽ गेलै, ओ आब तऽ 76 लागू छै। 76मे अहाँके जे हमरा सबके कानून बनेलखिन कि पहिलेके मेयर साहब जे नगर प्रमुखले तोकेको कार्यपालिका सदस्यबाट वा कर्मचारीबाट गर्ने गराउने नगर स्तरीय योजना, तऽ एहिमे अपनेके जे स्पष्ट छै लिखल वाडा स्तरीय योजना वाडा अध्यक्ष जीको रहबरमा गर्ने गराउने, नगर स्तरीय योजना नगर प्रमुखले तोकेको कार्यपालिका सदस्य वा कर्मचारीबाट गराउने स्पष्ट छै। ताहिके तहत ओसब अहाँके 2000 अहाँके 74मे कि 75मे अहाँके 75मे ओसब अहाँके मुद्दा देलकै उच्च अदालतमे जे ई कानून जे ई सब बनेने छथि से गलत कानून बनेने छथि, ई कानूनके हटाबऽ पड़लै, ई कानूनके ई कानून गलत हइ। ताहिके लेल अहाँके उच्च अदालतमे मुद्दा देलखिन। मुद्दा देलाके बादो अहाँके सामान्य उच्च अदालत अहाँके की केलकै अपनेके जे नगर प्रमुखले तोकेको कार्यपालिका सदस्य वा कर्मचारी र वाडा स्तरमा वाडा अध्यक्षको रहबरमा गराउने एकदम ठिक छ यो कानुन। वाडा अध्यक्षले जब योजना सञ्चालन गर्छ वार्डमा भने नगर प्रमुखले पनि नगर स्तरीय योजना सञ्चालन गर्छ, यो कानुन एकदम ठिक बनेको छ। तपाईँले जुन रिट दिनुभयो त्यो रिट एकदम गलत हो, त्यसलाई उसले हराइदिएको छ, खारिज गरिदिएको छ। तब जब अदालतभन्दा त हामी माथि छैनौँ। तपाईँ हजुरलाई त्यही अपनेके से बात कहलियै जे एहिसँ पहिलहु 2/3 सरकार है के पी ओलीके, लेकिन ओहो सरकार खसलै, अदालत निर्णय केलकै तऽ अहाँके शेरबहादुर जी प्रधानमंत्री बनल। अहाँ सबके आपसी पार्टीके द्वन्द्वके कारण, जेना अहाँ आबि रहल छै बात, पार्टी द्वन्द्वके कारणसँ जे छै से अहाँ सबमे ई विवाद छै, आन्तरिक अपना विवाद छै मेयर उपमेयरके, ओहिमे कतहु ने कतहु जाकऽ विद्यार्थीके आ ई शिक्षक शिक्षिका सबके स्वास्थ्यमे जे कार्यरत छथिन हुनका सबके समस्या भोगऽ पड़ि रहल छै, ओ कतहु ने कतहु अपना सबके पार्टीके विवादके कारण की छै? देखियौ एकदम अपने जे बात कहलियै जे सहीमे किछु ने किछु पार्टीके एहिमे छै, पार्टीके नहि छै तऽ हुनकर जे अधिकार छै, जेना उपमेयरके अधिकार छै अपनेके न्यायपालिका देखऽके, अपनेके अनुगमन करऽके, अपनेके अहाँके अपाङ्गता सबके देखऽके, अपनेके निरीक्षण कतहु अहाँके अनुगमन कऽ कऽ अहाँके इसकुल सबके देखऽके, ताहिमे उपमेयर साहबके कतहु भी संलग्नता नहि देखै छियै, ओ काममे कतहु अहाँके आगाँ नहि बढ़ै छै आ खाली अहाँके बजट पाबिकऽ नगरपालिकामे आबिकऽ अहाँके अवरोध करै छै, जबकि बजट चलबऽके ओकरा कतहु नहि लिखल छै, कतहु नहि देने छै, हमरो नहि देने छै, तोकल आदमी चलेतै करतै, लेकिन ओ अहाँके अखनो अहाँके 60% मेयरले दिएको योजना आ 40% उपमेयरले दिएको योजना सञ्चालन गर्ने कहिके अखनो अहाँके सहमति भेल छै, लेकिन ओहि सहमति अनुसार हम ठीक छै भाइ, ओकर बहुमत छै, 2/3 बहुमत है चाहे जे बहुमत है, नगरपालिका हमरा चलबऽके अइ तऽ हम अहाँके हुनका कहियो ई नहि केलियै, ओ जे योजना दै छथि 40%के ओ योजना अहाँके ओ जकरा कहै छथि तकरे हम चिट्ठी लिख दै छी। हम अहाँके 60% भेलै, जकरा मन भेल तकरा ले, ओहूमे फेर अहाँके ओहो योजना वार्डे अध्यक्ष चलेतै सेहो के एकटा सहमति भेल छै, तऽ हम अहाँके वार्डेके चिट्ठी लिख दै छी, लेकिन फेर वएह अहाँके एहि बाजी अहाँके ओ अहाँके समझौता तोड़लकै, अहाँके वार्ड अध्यक्षके नहि दऽ कऽ वार्ड नंबर 9 मे अहाँके कार्यपालिका सदस्यके दऽ देलकै, तैयो हम अहाँके चिट्ठी लिख देलियै, ठीके छै ओ अपन योजना जकरा दौथ हुनका इच्छाके बात छै लिख देलियै, तऽ हमर कतऽ गलती, हम कतऽ अपनेके ओकरा इंगलेट केलियै, लेकिन ओ अहाँके पटक पटक अहाँके कहै कानून संशोधन करू। मेयर साहब आब की करबै, कतेक दिन तक ले इसकुल बन्द रहतै? एनामे बच्चाके अहाँके जे छै से जीवन जीविका सङ्गे खेलवाड़ भऽ रहल छै, जे भविष्य छै ओ सब काल्हिके अहाँके मतलब कर्णधार छै बच्चा सब, हुनका सबके भविष्य सङ्गे खेलवाड़ भऽ रहल छै। कतेक दिन तक ले अहाँ सब एहि प्रकार जे छै से आपसी द्वन्द्वके कारण इसकुल बन्द रखबै कि अथवा कोनो चीजके सहमतिमे जेबै? देखियौ हम एकदम तैयार छी सहमतिके लेल, लेकिन की छै हुनका सबके अहाँके 2/3 बहुमतके दम छै। अखन अपनेके मालूम है तऽ 7-10 गतेके अहाँके सभा होइ छै, आ 7-10 के समझौता भऽ कऽ हमरा सबके सहमति भऽ कऽ बजट बाँट फाँट भऽ कऽ अपनेके 7-10 गतेके 8:15 सभा करब, ताहिके लेल अहाँके सही भेल छै, माइनेट भेल छै। ओ सब अहाँके 10:30 गतेके नहि अयलै। हमसब नीति तथा कार्यक्रम चालू केलियै, अथी नीति तथा कार्यक्रम हमसब प्रस्तुत कऽ कऽ हमसब चलि गेलियै, तऽ हुनकर बहुमत छै, हमसब अल्पमतके जते नेपाली कांग्रेसके लोसपाके साथी सब तऽ सब सिग्नेचर कऽ देने छै ने सभाके लेल, लेकिन ओ नहि एलखिन, नहि एलखिन ताहिके चलते सभा नहि भेलै। तऽ दोष ककर छै? तऽ जे नहि एलै तकर दोष भेलै ने। ताहि दुआरे हम अपनेके हम अहाँके माध्यमसँ कहऽ चाहब। आ दोसरा बात जे तलब खिबऽके बात छै, ओ सब पटक पटक मीडियामे कहै छै जे हम सशस्त्रके बजट खोलऽ लए तैयार छी, हमहूँ सशस्त्रके बजट खोलऽ लए तैयार छी। थाती राखो यानी नगरपालिकाके जे बजट छै जेना अपनेके मुख्य मुख्य योजना छै, जेना अहाँके अपनेके हमरा सबके अस्पताल 15 बेडके बनि रहल छै, ओकर पैसा, जेना अहाँके प्रशासकीय भवन बनि रहल छै, ठेकेदार ठेका लागल छै, तऽ ओकर हर्जाना लागि रहल छै, ओकर पैसा, अपनेके रोड लाइटके पैसा, अपनेके ई पैसा आओर सशस्त्रके जते पैसा आयल छै से बजट खोलि दौत, कर्मचारीके ओहिमे खुलि जेतै, खोलि दौत। आब बाद बाँकी नगरपालिकाके विवाद छै तऽ नगरपालिकावला बजट नहि चलाबो, नगरपालिकाके जे पैसा छै आ ई सशस्त्रके जते बजट छै आ जते ई ठेका लागि गेल छै, जकर पैसा मानि लिअ हमसब विनियोजन कऽ देने छी, जकर पैसा अहाँके ओ ठेकेदारके हमरा सबके जमानत तीर रहल अइ, ओकरा भुगतानीके खोलि दौ आ हम खोलऽके लेल तैयार छी। नगरपालिकाके बजट नहि चला तऽ नहि चला, एकदम सशस्त्रके बजट खोलऽ लेल तैयार छी हम, कतहु ओहिमे पाछाँ नहि छी। बहुत बहुत धन्यवाद हिनकासँ, हिनकर हमसब राय बुझलहुँ। तहिना हमरा बीचमे ई विद्यार्थी सब छथि आ ई सब जे काल्हिके भविष्य छै हुनका सबके कतहु ने कतहु जाकऽ जीवनसँ खेलबाड़ भऽ रहल छै। हरेक साल हिनका सबके बन्द करही टा पड़ै छै। जखन ओसब सैलरी नहि पबै छै, तलब नहि पबै छै, स्वाभाविक छै जे ओसब जे छै पढ़ाबऽ किया जेथिन। तऽ विद्यार्थी सबसँ हमसब बातचीत करब। की नाम भेलै? जी, हमर नाम आदर्श कुमार मंडल भेलै। कते क्लासमे अहाँ पढ़ै? हम बी एल एल बी पढ़ै छी। हम राजर्षि जनक विश्वविद्यालयसँ। हमर घर एहि नगरायने नगरपालिकामे भेलासँ एहिके विद्यार्थीके भविष्य अन्योलमे भेलाके कारणसँ हमरा आन्दोलनमे बाध्य रूपसँ आबऽ पड़लै। हमसब 7 महीना 27 गते सामान्य प्रधानमंत्रीके सी डी ओ कार्यालय मार्फत एगो ज्ञापन पत्र बुझेने रहियै कि एक नगरायन नगरपालिकाके जते भी बन्द सेवा है ओहिके अहाँ सब सुचारू कऽ दिअ। ओहिके लागि हम विभिन्न वार्ड अध्यक्ष दुनू पार्टीके बोलाके एकचोटि समन्वय कयने रहियै। समन्वय अनुसार से तकर बाद कार्यपालिका बैठको बैसलै एहि नगरायन नगरपालिकाके इसकुलके भवनमे। ओहि हमरा सबके एगो सहमति भेलै दुनू पक्षसँ कि 2074 जे एन है ताहिके संशोधन कयल जाय। तैये तक सहमति भेला से वही दिन रही तो काल्हि कि 5 गते एहि नगरायन नगरपालिकामे नगर सभा होतै। हमसब ओहिके तभी से आन्दोलनके स्थगित कऽ देने छलियै। मगर 5 गते एहि कार्यपालिका बैठक बैसलै, मगर एहि कोनो एहिके नहि मद्देनजर करैत हमसब पुनः आन्दोलनमे एलियै। एहि 4 दिनसँ हम कंटिन्यूटी एहि सड़क प्रदर्शन करै छलियै। एहि बियाह पञ्चमीके लऽ के हमरा सबके आब नेपाल आ भारतके रोटी बेटीके सम्बन्ध है, ओहि सम्बन्ध नहि बिगड़े ताहि दुआरे हमसब आन्दोलनके खुखलो पारके कहियो 1 घंटा कहियो 15 मिनट एगो सरकारके दबाव जाय ताहि स्वरूपके आन्दोलन करै छलियै। काल्हि अहाँ सब एहिठाम मेयर उपमेयरके जे छै पुतला दहन सेहो अहाँ सब केने छलियै, तऽ की प्रभाव पड़लै? ई एते विरोध अहाँ सब केलियै तऽ कनिको प्रभाव पड़लै कि नहि पड़लै? अभी तक तऽ कोनो प्रभाव नहि। प्रभाव पड़ल तऽ समस्याके समाधान भऽ गेलै। एक देखै छी जे बाल बालिका से अबोध बाल बालिका जकर ओहिसँ कोनो चिन्तन नहि, ओकरा ओहि योजनामे से कतहुसँ 2 रुपैआ मिलतै नहि कतहु मिलतै, जेहो ओकरा सबके जे दीवा भोजन जे भेटी हइ तहूमे ओहिमे से एहिसँ त्रुटिपूर्ण रूपमे रहै खाजा, ओहूमे एकरा सबके कुछो नहि मिलऽवला हइ। आ तैयो एहि बाल बालिकाके दुःख देनाइ बहुत गैर उचित बात हइ, कैलाकि एहि नेपाल सरकार जे तोकने हइ वही मितिमे से होतै, नहि कि फरक मितिमे। नगराय नगरपालिकाके लागि फरक मितिमे एग्जाम सब नहि होतै, ताहि दुआरे हमसब ओहिके दबाव स्वरूप कैली, मगर पुतलो दहन कैली तैयो तऽ कोनो ओहन प्रभाव नहि पड़लै दुनू पक्षके। एहि कोइ अपना हकके लागि मात्रे आन्दोलन करि रहल हइ। नहि हमरा ये नहि चाही, कोइ कही हमरा 60%, कोइ कही हमरा 40%। एहिके विद्यार्थीके 60% आ 40% से कोनो सरोकारे नहि हइ। एहिके विद्यार्थी मात्रे चाही कि हमर भविष्य केना उज्जवल होइ, हम काल्हिके दिनमे एहिके सफल आदमी रहै, कोइ कहै कतहु परिचय दी हम नगरायनके ई पद बनि गेली, कोइ डॉक्टर बनि जेतै, कोइ इंजीनियर बनि, कोइ वकील रहतै, एगो पेशावर ठाउँमे रहतै। जी, बहुत बहुत धन्यवाद। भाइ अहाँके नाम की अइ? विपिन कुमार यादव। कतेमे पढ़ै छी अहाँ? क्लास 8 में। अखन अहाँके स्कूल बंद छै, केना समय अहाँ सब बितबै छी, कतेक समस्या भऽ रहल छै? ए बहुत समस्या भऽ रहल छै, हमसब मतलब बहुत कष्ट छै, हमरा सबके एग्जामो नहि भऽ रहल छै कि बहुत। केना दिन कटै छी अहाँ सब? मतलब कुछ ट्यूशने पढ़िके मतलब कुछ जे अथी करै छी, मतलब घरे प्रयास प्रयास करै छियै, विशेष विषय बात मात्र। बहुत बहुत धन्यवाद देवा साहब। एहिठाम सब बहुत विद्यार्थी छथि, हम सब विद्यार्थीसँ बात नहि कऽ सकलहुँ। एकटा एहिठाम भाइसँ हमसभ बातचीत केलहुँ जे एखन ई सब आन्दोलन करै छलखिन 3-4 दिनसँ, आ ओहू बेरमे हुनकर भूमिका रहै। आ हुनको मालूम छै कि नेपाल आओर भारतके जे छै से बेटी रोटीके सम्बन्ध छै, आ ई अखन जे हमसभ आन्दोलन करबै, रस्ता जाम करबै, तऽ ओ जे छै से प्रभाव पड़तै दुनू देशपर। तऽ देखियौ, एकटा ओ आदमी, ओ बच्चाके एतेक अखन अहाँके मतलब एहि उमेरमे एतेक मतलब ज्ञान छनि जे ओ नेपालके नाम खराब हेतै। लेकिन एहिठामके सरकार, एहिठामके स्थानीय निकायके, एहिठामके सरकारवला सबके ओहि चीजके ज्ञाने नहि देखऽमे आबि रहल अइ, किएक तऽ बारम्बार नगरपालिकामे ई समस्या देखै छी उत्पन्न होइत अछि नगर ई नगराइन नगरपालिकामे। आ एहिठाम जे छै से अहिना विद्यार्थी सब आन्दोलन करैत अछि तऽ फेर हुनका सबके जाकऽ जे छै किछु ने किछु समस्याके समाधान होइ छै, जेना 1.5 साल पहिने भेल छलै, आ फेर जाकऽ वएह समस्या छै। एहिमे मेयर उपमेयरके लड़ाइके बीचमे, पार्टीगत जे छै से लड़ाइके बीचमे, एमाले आ कांग्रेसके जे ई लड़ाइ छै, एहिके लड़ाइके बीचमे एहिठामके विद्यार्थी सबके भविष्य बिगड़ि रहल अछि। आ एहिमे जे छै से कतेक दिन तक, आखिर 5 साल एहिके मतलब हिनका सबके सरकार ई सब रहथिन पद पर पदाधिकारी व्यक्ति, तऽ की 5 साल तक लऽ के एहिठामके भविष्य एहि प्रकार जे छै से रहतै विद्यार्थी सबके? एहिठामके टीचर सब अहिना जे छै से आन्दोलन करथिन, तकर बाद जाकऽ जे छै से सैलरी भत्ता मतलब अहाँके पेथिन? ई आखिर एहिमे ध्यानाकर्षण होइ एहिमे पार्टीवलाके, एहिमे स्थानीय सरकारके, एहिमे संघ सरकारके सेहो ध्यानाकर्षण होइ, किएकि नगराइन नगरपालिकाके समस्या चोरायल नहि छै, सब गोटाके अवगते छै। तऽ एहिमे सम्बन्धित व्यक्तिके ध्यान आकर्षण होइ आ जल्दीसँ जल्दी जे छै से एहिठामके इसकुल सब पठन पाठन सब खुलै आ बच्चा सब जे छै से इसकुल जाइ। हमसब फेर दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखनके लेल हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।